हम एखन जनकपुर धामक प्रमुख होटल राज दरबारक स्विमिंग पुल छी आ स्विमिंग पुल कएटा जनकपुरक कएटा होटल सबमे स्विमिंग पुल बनाओल गेल छै। गर्मी महीनामे तऽ ओहुना अहाँके स्विमिंग पुलमे भीड़ लागल रहैत अछि। ओना जनकपुरके जँ बात कयल जाय तऽ जनकपुरके पोखरि आ मन्दिरके शहर कहल जाइ छै, ताहि दुआरे एहिठाम पोखरिके अभाव नहि छै, लेकिन ई सफाइ एकदम सफा स्विमिंग पुल रहै छै, ताहि दुआरे लोकसभ अहाँके बेसी एहन पानिमे स्नान करब पसन्द करै छै, हेलब पसन्द करै छै। ताहि दुआरे होटलसभ अपने सुविधा हिसाबसँ अहाँके स्विमिंग पुल रखने छै। एहिठाम अहाँके अपना हिसाबसँ पोखरि बनेने छै। लेकिन एहि सङ्गे सङ्गे एकटा आओर बात की छै तऽ जनकपुरके होटल सबमे बहुत रास व्यवस्था सब भऽ रहल छै। किछु वर्ष पहिने यदि देखल जाय तऽ जनकपुरमे खासे व्यवस्था छलै, मात्र रहऽके आ खायके मात्र व्यवस्था छलै। आब एखन अहाँके कोनो होटलमे कसरत करैके अवस्था छै, ओकर सारा साधन सब छै। आब हेलऽके तऽ देखिए रहल छियै, ई लगायतके छै। ओना 2-4 वर्षमे तऽ देखबै मने बड़का बड़का होटल सब सेहो खुलऽ लागल छै, चूँकि निर्माण काज सब शुरू भऽ गेल छै। हम पुनः कही जे यदि एखन अहाँके गर्मी रहितै तऽ अहाँके सहजे अहाँके बातो नहि कयल जा सकै छलै। इम्हर उम्हर दिन भरि रहै छै पोखरि सबमे हेलऽवला, आ स्विमिंग पुलमे तऽ आओर बेसी। होटल सबमे तऽ कस्टमर सब रहै छै, बाहरोसँ लोकसब आबिकऽ स्नान करैत।